किछु बाबा कनी हाथ देखना बाबा कनी पहुंचा। हाँ, सही में देख लो, हाथ अगर देख लो। बाबा हाथ बाबा देख लो। ओना के हाथ नहीं देखे बुआ। तो तोरा कथी चाहिए? हमरा हमरा जे चाही से तू सब हमर पूरा कर सकली। ए कहा ना लॉकडाउन में कथी नहीं पूरा हाँ, बेटा। कथी नहीं होती बाबा के कहा लो चल ना। तो होता जब हाँ बाबा बाबा के लो के पर होता ओता डिस्को में। भैया हाँ ए, मजा आते बाबा ए। जनकपुर वाला डिस्को में। हाँ। बाबा चलो डिस्को माना बाबा डिस्को। डिस्को कथी कहे डिस्को? बाबा ये डिस्को में ना बहुत कथी के है रंग बिरंग के सामान सब रंग बिरंग के सामान से रही जे मायरम जी सर है ना मायरम बहुत सही बाबा ये चला ना मायरम मिलतो। ए बौआ, हम मायरम वाला बाबा जी नहीं छियौ से मायरम वाला छाँव पर जेबो। मजा आता ये है। मायरम नहीं रहतो, हाँ, ये मजा एकांत आता, ठाँव में मजा, हम मजा। जेबो। बाजा बाबा बाबा के मौज मस्ती करे समझ वाला में नहीं बाबा आएगी नहीं है रे बाबा। बौआ। ए बाबा बाबा तो जानकी मंदिर ले कोना लेबा। ए बाबा ई कथी है? बाबा के अंतर तंत्र में हाथ नहीं लगो तू सब। चल शक्ति से लग जाबो। सब शक्ति से आले। बाबा भीड़ के वजह से मिटा। शक्ति है मिता बात नहीं बाबा के पर शक्ति नहीं। हाँ मिता हाँ गायब को देखे हम सब कत रह खेल लो ये तो ए हाँ तो कोई छोड़ फिर बाबा! हम्म, ए हमरा ना ऐसे गायब कर देता। हां गायब कर दे बाबा। हमरा से ओयो से भागे दो। कर दे। अच्छा गायब करी ही का। बोल तीनों को के एके बार कर दे। नहीं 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 हमरा हमरा से बाबा। बियाह नहीं गाना। सब तो नहीं भेट कहबे जाते। तो हम तीनों को के एके नहीं, बार। ना ना हम ना मिता हाँ? बाबा कहीं गायब कर दे तो हमरा कहीं नहीं लावा सकते। हमरा पहले बियाह करब तब बाबा हो। ए, ना बियाह कर हाँ, नहीं, नहीं। गायब करे वाला देखो ना बाबा के ताकत। कर दियो रे। ना ना गायब कर दे। ना ना नहीं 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 नहीं। ए ए, बियाह नहीं भेल बाबा कथी बैठ। ए मिता कर पछड़ ए, गायब कर दै छियौ, गायब गायब हो कर जेबो तो ये गायब हाँ, ना केना बहुते बोलै गायब। ई लास्ट टाइम है खैनी खैबा तो खा ला बाद में भेट तक। पहिले गायब कर देला तोरा गायब कर छियौ। ए, बाबा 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 तोरा गायब कर दियौ। हाँ केना बोलली मिटा पहले हाँ गायब कर दे। बाबा हाँ मजाकी बाबा जी मजाकी बाबू जी देख रहा ओ भाई साहब खैनी खैबा। पहुंचल बाबा बाबा ला आइबो तू सब लुचगारी करबी रे। बाबा बाबा कथी बुझाओ तोरा सब? गलती भ गेल बाबा छोड़ दे। मजाक करे वाला बुझाइ छियौ। पहले पहले बियाह कर ए, पार्टनर के बाबा हो रुको रुको हो बाबा रुको हो बियाह होने बियाह है हो बाबा बियाह नहि केने छी तऽ बाबा कथी करतौ एहिमे? तो कहीं तो गायब कर देबा। तऽ तू अपने कहली हमरा गायब कर दे, तू कहली कहली ही एकदम करबो कैला नहि? तू कहली कि हमरा खाइ ला तऽ खैनी तऽ तोरा खाइ ला देलियौ कि नहि? तोरा बोल कहली कि देलियै हमरा गायब कर दे तऽ हम तोरा गायब कर देबौ। कह देबो तो आब कैला बोलली तू अब सब? सॉरी मांगे छी तो बाबा गलती भ गेल माफ बाबा कर। तोरा जनकपुर के जानकी मंदिर के कोना तोरे नाम पर लिखवा। नहीं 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 ओ मायराम वाला बाबा सबके चाही हमरा नहीं चाही। ओ बा बेटा आवा गेली आवा आ गेली आवा मायराम वाला बाबा नहीं नहीं आ गेली आवा आ गेली ना बाबा ए हमरा सबके छोड़ दा जे कहबा ए ए ए ए ए बेटा बेटा हम जाइ छी नहीं, नहीं नहीं ए बेटा हमरो गायब करा देबा हम छोड़ के जेबे घरे कहीं गए छियै हम बाप के मिता दे दे किए बाबा बाबा लाग गेल। बाबा सुनै लक्ष्मी जी भागवे से मिता फसू बाबा ए एकरा पकड़ू एकरा लो बाबा हो बस्ती रहो बाबा हो ओ बाबा स्थिर हो जा हो। हो आ जाओ ना आ जाओ ना आ के तो आ जाओ आ के तो बुला दो बुला दो बुलाओ बाबा बुलाओ जो आरा बस ठीक है ने गायब कर देल के बुझाए। कत गेल राजकुमार यो? राजकुमार गायब हो बाबा हो बाबा का राजकुमार हमरा दोस्त के लाइव के दो। अरे दोस्त तुमने दोस्त तो पूछी ना कतो तोर दोस्त हम गायब कर दे हम गायब कर देलियो। बिला देल के यो। ई गायब कर देलम हम गायब कर देलियो। बाबा ई बात ठीक बाबा। नहीं भेलो बाबा तोरा ई गांव में रहे के है कि नहीं रहे के है? ई बात ठीक नहीं भेलो बाबा। बाबा कतो रहि जेतै? मिता हां ई बात ठीक नहीं में भेल। पिताऊ लव बाबा कोनो बात परे में भाव से होई है बाबा के मिल नहीं नहीं हमरा मिता कोई लावे लागी अब कोई लावे लागी बाबा हमरा मिता के आइन दह। हम्म हमरा मिता के आइन दह। हम्म। हम सब चल जाइ छै तोहर नाम बड़ जब्बो हम सब बुझला तो हमरा सबके मिता के इहो निवेदन बात है कहि दियै। कोनो बाबा ल जाइला त लुचगार वाला बात नहीं बजेला लुच्चा जी का बात नहीं धिया करेला। पुता छी बाबा हम सब कथी कहै सब छ बाबा जी बोराजी नहीं होए है से कुछो बात बजती तो सुन लेते यार। लक्ष्मी जी कहियो राजकुमार के लाभ लागी हमरा पार्टनर के बाबा के। बाबा आइन दह। आ बाबा ई सब केला रखने छौ? हमर नहीं है उ सब है। वो हमर है। अहाँ वो लेने जना छली क्यों मिता। रहा बाय पठा देल की विदेश से। तो बाबा हाँ बाबा लगे राजकुमार के जल्दी जल्दी। नहीं लाबा तो कथी करबो? त तोहर कुट्टी देखे छ, कुट्टी के साथ गाँव में नहीं रह देबो बाबा, गाँव में नहीं रह देबो। ए बाबा के धमकी उमकी नहीं दिए तोरो सबके गायब। गायब होइब की भागब होय छै? कथी चाहे छै तू भाग सब? होय छै। कथी चाहे छै तू सब? कथी हमरा चाहे छै? पार्टनर के आइन द। हाँ? पार्टनर के आइन द। हम सब चल जाइ छी जही गोरे आयल छली तही गोरे। अच्छा। की ह तोरा लगारी घोड़ा? ए तोरा पार्टनर के आइन दिया। हां। ना जाओ बाबा। और पार्टनर है तो एक मिनट रुक जाओ। हां। हम अपन जादू फेंकै छियौ। कतऽ फेंकबा? अगर हमर जादू तोहर पार्टनर के गला में अगर फंस गेलो तो पार्टनर आपस एतो आ नहीं फंसलो तो नहीं एतो। अरे मरे जाती वो। रस्सी उस्सी तऽ नहीं फेंकबा? हा नहीं हम फेंकै छियौ, रुक। कथी? बाबा ला बहुते शक्ति दे, रुको देखो ना फनमा साइड हो दिए त। हां। ए नहीं नहीं बुझ गेलियै। बाबा हम सब बुझ तोर गेलियै। गोर कोई है बाबा? बाबा के देह में नहीं नहीं भिड़ियो। शुद्ध नहीं भेल। चला। हमरा सबके नहीं बियाह भेल बाबा हो। नहीं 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 बाबा पहुंचल है। पहुंचल बाबा, हमारे पहले कदम पहुंचल बाबा। कतौ जाइ छ तू सब तो हाँ, बाबा। बाबा के चेहरा आ मोहरा देख के कहै छ कि तू सब लुच्चा लंघा आदमी, कहै छ कि सबसे होशियार हमही छियै। नहीं बाबा, नहीं बाबा, नहीं हमार गलती भ गेल केना बाबा। बुझाइ छ तोरा सब? सब होशियारी घिसिट देल हन। बाबा आइ दिन से हम कोनो बाबा के देखबो नहीं। आरो कुछो तू सब देखे ला चाहे छ? नहीं नहीं नहीं। हमर नाम कथी है मालूम है? कथी? सिप्पी बाबा। कथी नाम है? सिप्पी बाबा। नहीं देखबे कुछ हो। सब बाबा चल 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 बाबा एके रंग के नहीं हुए है आ सब बाबा एकेटा बात नहीं बजे। गलती हम भ गेल बाबा, गलती भ गेल। सब बुझै छियै। मिता बाबा से चल चल बा। तऽ बाबा के दाना जखन ए, दान दक्षिणा कुछो नहीं चाहिए बाबा। बाबा हो अई बात कोठिया माछ के तरकारी आ अथी हमके बिला दे। कह देलियो तोरा बाबा वैष्णव है। मजाक करै छै, हमके बिला दे तब अहाँ हमरा जोरे विषय बाबा वैष्णव है। हां बाबा, हां हां गलती भ गेल, गलती भ गेल। ए आप तू सब ये हमरा हम जाइ छौ, जाइ छौ, जाइ छौ। बाबा ए जड़ी में धके जा। तब में अहाँ चोरा लै छी बाबा के जड़ी। धके जा जा। जल्दी चल जा, जल्दी चल जा, जल्दी चल जा, जल्दी चल जा, जल्दी चल जा। ए बाबा पहुंचल बाबा। कते के बाबा? बाप रे बाप, ई लुच्चा नहा सब आबि के बाबा के बाबा ई सब बुझे कथी? कादा पियै छी, सिगरेट पियै छी तऽ बोलू हम ही गाँव घर में सबसे बड़का दादागिरी से समझे ई सब नहीं। लेकिन एकरा सबके मालूम नहीं है के बाबा साधु कथी कहल चीज है, कथी समझे ई सब लुच्चा नंगा सब आइ के। अखनी तऽ एकेटा के उड़ेलियै ग, हम तीनू के उड़ा दितियै। भाग सकी बचि गेलै, दूटा सम्हरि गेलै। की जानते ई सब बाबा लग अबै बाबा के सिखबै ला कथी? एकरा से कम सिखले हैं? कम सिखले बाबा? सिप्पी बाबा नाम है, सिप्पी बाबा। ये आरी झूरी नहीं है कुट्टी में रहा वाला बाबा। सिप्पी बाबा समुंदर के बाबा है, सब जाने है सब। एकरा सबके बुझाइ छै गाँव घर में रहि के हमही बुझै छी सब। No, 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 no. Sippy बाबा है। हाँ सिप्पी बाबा याद रखिए। No, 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 no. Hello तो साथी सब केना लागल सिप्पी बाबा के वीडियो? अगर अच्छा लागल, बढ़िया लागल तो जरूर चैनल के सब्सक्राइब कर देबै आ इहो कमेंट कर देब कि केकरा केकरा बुरा लागल है वीडियो के माध्यम से। हम केकरो नहीं चाहै छी कोनो धार्मिक स्थान के कोनो बाबा के कोनो एहि वीडियो के माध्यम से तकलीफ किछो दी। ई सिर्फ एंटरटेनमेंट के लागी बनेलिए हम सब। तो एहि वीडियो के प्यार दुलार देबै। केकरो लागल मन में बात तो आबि के कमेंट करू। मैथिली फन पर जरूर ओहि कमेंट के रिप्लाई करबै। तऽ जब तक के लागी नमस्ते, नमस्कार। अहाँ सबके एकेटा बात कहब, अहाँ सब सीपी बाबा देखू, मैथिली फन के चैनल के लाइक करू, सब्सक्राइब करू आ देखैत रहू आ बढ़िया बढ़िया अहाँ सबके कॉमेडी अहाँ सबके मैथिली में एतै। अहाँ सब मनोरंजन लिअ, सब कुछ अहाँ सब सपोर्ट करू, हम सब अहाँ सबके साथ में छियै। सबके मिलके अहाँ सबके सब्सक्राइब करू। फेनो लगेबे फेनो करबै, लगेबै। ई भऽ गेल एक पार्ट, ए, फेनो और पार्ट लगेबै। अहाँ सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै तऽ हम सब लगिते रहबै। अहाँ सब- लेकिन अहाँ सबके प्यार दुलार चाही हमरा सबके, लेकिन चाही, दियौ। चाही, जरूर अहाँ सब चाही। विनती करै छी, अहाँ सब प्यार दुलार देबै। हम सब नया चैनल खोलने छियै, ताहि लऽ कऽ मिथिला में देखियौ बहुते एहन एहन कलाकार है, हम अहाँ नहि सपोर्ट करै छी, ताहि लऽ कऽ कोइ अगाड़ी नहि बढ़ि सकै है। नहि बढ़ि ताहि लऽ कऽ सकैए। अहाँ सब अगाड़ी करू, हम सब कलाकार के अगाड़ी बढ़ाउ, अपना मिथिला के नाम रोशन होतै, अपन गाँव के नाम रोशन होतै। ताहि लऽ कऽ देखियौ मिथिला पछाड़ी है, अहाँ सब साथ देबै तऽ अगाड़ी जरूर होतै।